को जो शरीर मिला है भजन करने के लिए, देह धरे कर यह फलु भाई, अब भजी हैं राम सब काम बिहाई। भगवान राम कहते हैं यही तन कर फल विषय नो भाई, स्वर्ग हूं स्वल्प अंत दुखदाय। ऐसे सुंदर शरीर पाकर यदि 5 प्रकार के विषय भोग में ही उम्र बिता दिए तो आपको फिर से दुख भोगना पड़ेगा। कुत्ता का भी शरीर मिलेगा। कुत्ता को देखते हैं 11 बजे रात में कुतबा जब केकरे डेढ़िया पर खाली जाए छे, अभी कुछ छूने नहीं जे, पता ही पता लगा लो जे कन्ने रोटी तरकारी छे, खाली इन्ने उन्ने देखिए रहलो जे, पते लगा लो जे। आ पता लगा भाई में जब पकड़ा जाए छे, आ जब घर वाला 4 लाठी दे जे कुतबा के, जे यब नहीं अइबो, यब नहीं अइबो। विचार कीजिए सज्जनों, एक तो भगवान का नाम लेने में, भजन करने में कंजूसी नहीं करें। दूसरा, गाय के घी खाने में कंजूसी नहीं करें। एक जगह 2 कंजूस बैठलो रहे, एक बड़का एक छोटका। बड़का कंजूस छोटका कहलकै रे घी खाए छै रे, छोटका कहलकै घी खाए छियै। बड़का कंजूस ने कहलकै 1 साल में कतना घी खाए छै बोल। छोटका कहलकै 1 साल में 100 ग्राम घी खाए जाइ छै। तो बड़का कंजूस कहलकै 1 साल में 100 ग्राम घी केना खाए छै? कहलकै घी के बोतल में रखै छियै आ दाल बनी जाइ छै बोढ़नी वाला सिक्की एकटा तोड़ी लै छियै आ बोतल में दए के निकालि के सिक्किए दालि हरियाम घुमाय दै छियै। 1 साल चलै छै। आ छोटका कंजूस ने बड़का कहलकै तों कतना घी खाइ छौ? बड़का कहलकै हम 25 ग्राम घी लै छियौ, 4 साल चलै छौ। अब कहलकै 25 ग्राम घी 4 साल केना खाइ छौ? कहलकै घी के बोतल में रखै छियै, ठेपी लगले रहै छै आ दाल जब बनी जाइ छै तऽ बोतले हरियाम घुमा दै छियै, फरू बोतल